प्रणाम, नमस्कार। हम सब छी मैथिली सॉरी मधुबनी लिटरेचर फेस्टिवल के पेज पर और आइ जे छै से बहुत खास दिन है, बहुत खास वार्ता है, कियाकि 4 साल 2016 में जय सिनेमा के, मैथिली सिनेमा के आइ हम सब चर्चा करऽ जा रहल छी। जय सिनेमा के 2016 में राष्ट्रीय स्तर पर राष्ट्रीय पुरस्कार से ओकरा सम्मानित कयल जा चुकल छै। ओहि सिनेमा के 4 साल इंतजार करऽ पड़लै कि ई वएह नियति छै जे देखाबै छै जे मैथिली के और मैथिली से रिलेटेड जे जे प्रांतीय भाषा छै, जे भाषा के हर हमेशा जे छै से ओकर संघर्ष जे छै से दुगुना होइ छै। सिनेमा ओनाहियो जे छै से मानल जाइ छै जे सिनेमा में रिप्रेजेंटेशन के किनका कते प्रतिनिधित्व भेटतनि, केना भेटतनि, कोन रूप में भेटतनि, कोन भाषा के माध्यम से भेटतनि, ई सब सब प्रश्न से सिनेमा जूझैत रहलैया जहिया से सिनेमा के तकनीक के भारत में या अन्य स्थान पर सेहो भेलैया। वैश्विक समस्या छै सिनेमा के, जाहिमे प्रतिनिधित्व के समस्या छै। खास कऽ कऽ जे भाषाई प्रतिनिधित्व छै ओ एकटा ज्वलंत सवाल छै। और एहि सबके बीच में एकटा हम सब जकरा क्लासिकल लैंग्वेज मानै छियै मैथिली, एकर जे अपन संघर्ष रहलैया सिनेमा के संग, ओ बहुत ही पैघ संघर्ष रहलैया। कियाकि मानल ई जाइ छै और सब तरफसँ जहन एकर साहित्य के एतेक जे एकर समृद्ध साहित्य छै ओकरा जहन हमसब खंगालै छियै तऽ एकर साहित्य एते प्रबुद्ध होइतो, एतेक बेसी समृद्ध होइतो, आखिरकार कोन ओहन कारण सब छै जकर वजहसँ मैथिली सिनेमा के अपन जतऽ जगह बनेबाक चाही रहए ओ जगह जे छै से नहि बनि सकलै? एकटा बहुत अहम प्रश्न छै। ओतहि ओहि प्रान्तसँ जे किछु आर भाषा भाषी छथिन हुनकर सबके सिनेमा जे छै से नीक जगह बना सकलै, पर ओकरो जे रिप्रेजेंटेशन के जे समस्या छै, प्रतिनिधित्व के जे समस्या छै, सही रूप स्वरूप के जे समस्या छै, ओ सब छै, ओ अपना जगह पर छै, ओ समस्या आ संघर्ष अपना जगह पर छै। लेकिन मैथिली के सबसँ पैघ समस्या ई रहलै, एखन हमसब जे छै से मैथिली सिनेमा पर अपना आपके फोकस करब। मैथिली के सिनेमा के सबसँ पैघ त्रासदी ई रहलै जे एतेक समृद्ध भाषा होइतो, एतेक बेसी भाषा भाषी होइतो, एकरा अपन जगह या स्थान जे छै से नहि भेट सकलै। और ओकर ज्वलंत उदाहरण छै सबसँ पैघ जे 2016 में जे सिनेमा के 4 साल जे सिनेमा के राष्ट्रीय फलक पर जे छै से सम्मानित कयल जा चुकल छै, ओहि सिनेमा के 4 साल इंतजार करऽ पड़ै छै ओपनिंग के मुँह देखे ला, थिएटर के मुँह देखे ला। दोसर जे एखन जे नव परिवेश बनि रहलै जाहिमे हमसब OTT के बात कहि रहल छी, जाहिमे जे छै से हमसब ऑनलाइन थिएटर के जे छै से ओ के बात कऽ रहल छी, ओहोमे जहन मैथिली सिनेमा के ताकल गेलै, स्वयं ओकर जे मिथिला मखान के जे डायरेक्टर छथि नितिन चंद्रा के कहनाइ छनि, एकटा नव जे छै से संघर्ष हुनका सामना करऽ पड़लनि, जतऽ OTT platform पर सेहो एहि सिनेमा के जे छै से एक तरीकासँ प्रवेश नहि भेट सकलै। तहन ई पूरा टीम जे छै, खास कऽ कऽ एकर निर्देशक जे छै से एकटा नव OTT platform तैयार केलथि हेँ और तखन जे छै से मिथिला मखान अपना सबके बीच में आबऽ जा रहल है। बेजोड़.in कऽ कऽ जे छै से ओ एकटा प्लेटफॉर्म तैयार केलथि हेँ। तऽ हमसब देख पाबै छी जे ई संघर्ष जे छै से मल्टीप्लाइड छै, क्या स्तर स्तर छै, बहुस्तरीय छै। और एहि सबके बीच में ई पड़ताल केनाइ बहुत आवश्यक छै जे मैथिली सिनेमा आखिर कतऽ जा रहल है। हमरा सबके बीच में एहि बीच पिछला साल में गामक घर एकटा बहुत नीक सिनेमा आयल। मिथिला मखान जे छै से एतेक परिष्कृत जे छै से एकर बजट कहल जा रहल छै जे एखन तक के जतेक मैथिली सिनेमा बनलै ताहिमे सबसँ बेसी छै। एक से एक कलाकार एला, तकर बावजूद एकरा ओपनिंग नहि भेट सकलै। ई समस्या सिर्फ मिथिला मखान ओकर टीम के नहि छै, ई समस्या जे छै से अपन सबके सब गोटे के, मिथिला समाज के छै, मैथिल समाज के छै जे अपन भाषा पर गर्व करै छी और सोचै छी जे संभवतः अपने सब कतहु जा रहल छी। एकटा पैघ प्रश्न चिन्ह है, जहन अपने सब अपन अस्मिता के भाषा के बात करै छी तऽ अपन सिनेमा जे छै से कतहु नहि जा रहल है, एकर चिंता एहि समाज के किया नहि होइ छै। हम स्वागत करै छियनि, हमरा सब संगे छथि सिनेमा के नायक क्रांति प्रकाश झा, बहुचर्चित छथि, हुनका बहुत प्लेटफॉर्म्स पर जे छै से पहचान के कोनो हुनका आवश्यकता नहि छनि, ओ आबि चुकल छथि। आइ हमसब हुनका मधुबनी लिटरेचर फेस्टिवल पर स्वागत करै छियनि। क्रांति प्रकाश झा, धन्यवाद मैम। हमर ई सौभाग्य अइ जे हम अहाँके समक्ष आबि सकल छी। अब बहुत देर रहि गेल अहाँसँ भेंट केनाइ, लेकिन पुनः बहुत धन्यवाद हमरा सबके बजाबऽ लए, एहि बारे में चर्चा करऽ लए। आ पंकज भैया भी हमरा लगै छै जे आब जुड़ रहल छथिन। बाय पंकज भैया ज्वाइन केलथि है जी। क्रांति आर पंकज दुनू गोटे के अशेष बधाई। लागैत है जे जेना एकटा युग जे छै से अहाँ सब बितेलहुँ हेँ और अहाँ सब संगे हमहूँ सब, जे हम 2016 से ही सुनैत आबि रहल रही जे बहुत गर्व भेल, अत्यंत गर्व भेल जे मिथिला मखान के जे छै से राष्ट्रीय पुरस्कारसँ नवाजल गेलै अछि। और तखन जे छै से एतेक देर किया, एकरा खास कऽ कऽ सिनेमा के नायक होय के अहाँ एकरा केना देखै छियै पूरा परिवेश के? क्रांति। मैम, सिनेमा के देर एहि दुआरे लगलै जे हर वएह होइ छै जे एकटा हर चीज के नियति होइ छै, तऽ शायद नियति रहै मिथिला मखान के जे बिना कोनो सिनेमा हॉल के ओहि मिथिलांचल जगह में रहे, एकटा सिनेमा हॉल नहि छै ओतऽ जहाँ हमसब देखा सकै छलहुँ एहि मिथिला मखान के। तऽ लॉकडाउन के अंदर शायद नियति रहे कि लॉकडाउन के अंदर एकटा अपने ऐप लॉन्च करऽ पड़तै, जाहि वजह से मिथिला मखान अहाँ सबके सामने सामने आबि सकतै। तऽ एहि लए हम नितिन जी के, नीतू जी के, समीर कुमार छथिन हुनका, और तुलिका जी के, सब गोटा के हम बहुत बधाई दै छी आ साधुवाद दै छी। आ खास कर जते लोग जुड़ला, पंकज भैया ओहिमे बहुत एकटा एक तरह से हमर सबके साहस बल जते तरीका से हिनका से भऽ सकलै हमरा सबके फिल्म बनाबऽ में। अपने फिल्म छै ताहि दुआरे ई नहि कि कोनो बहुत, लेकिन जते प्रेम से हमरा सबसे ई काज हमरा सबसँ हमरा सबके साथ संगे ठाढ़ रहलखिन, बड़ा मतलब प्रशंसनीय छै। तऽ पंकज भैया बहुत धन्यवाद अहाँके। आर आगा के बाद पंकज भैया कहथिन। पंकज, अपने के बहुत बहुत स्वागत अछि। अपने काफी खास भूमिका में छियै सिनेमा में मिथिला मखान में, जे हमरा सबके ट्रेलर देख के लागि रहल है काफी जबरदस्त भूमिका में छी, दबंग भूमिका में छी, अगर अगर सही शब्द के इस्तेमाल कऽ सकी तऽ काफी दबंग भूमिका में छियै। स्वागत अछि अपने के प्लेटफॉर्म पर एहि चर्चा में। क्रांति कह रहल छै जे अपने लगातार सिनेमा सने ठाढ़ रहलियै और सिनेमा के रिलीज करे में जे छै से अहाँके बनबै से लऽ कऽ रिलीज करे में खास भूमिका अछि। एते संघर्ष किया? प्रश्न हमर दोसर है, एते संघर्ष किया? अहाँके से पहिने जे सवाल रहे कि एते देर किया भेलै जी, तऽ एकटा कहावत छै ने कि देर आए दुरुस्त आए। दुरुस्त, अच्छा। हँ, तऽ अहाँ देखने हेबै जखन तीर लोग चलबै छै ने, जी जी, तऽ पहिने पछाँ लए जाइ छै तीर के। तऽ जे नहि देखने छै ओकरा लागै छै तीर आगू जेतै तऽ पछाँ किया लए जा रहल छै, तऽ देर के कारण ओ पछाँ लए जाइत रहै। जखन छोड़लकै नहि तऽ पता छै कतऽ जाकऽ तीर रुकतै। तऽ ओ जे छै नेशनल नेशनल अवार्ड भेटलै मैथिली फिल्म के। आब ऐसे पैघ की हेतै बात। जी, मैथिली के जे जी, हमर प्रश्न क्रांति से अछि जे मैथिली के लगैया जे मैथिली के संघर्ष कनि बेसी होइ छै माने अन्य भाषा के मुकाबले में। जतऽ ओही प्रांत से भोजपुरी सिनेमा के अगर हमसब अपने प्रांत के दूटा भाषा के एकटा चर्चा करी, समानांतर राखि कऽ चर्चा करी, तो भोजपुरी सिनेमा के जे छै से बाजार, कियाकि अल्टीमेटली हमसब बाजार के बात कऽ रहल छी, जेना हमसब सिनेमा के बात करै छी तऽ कला सने बाजार के बात कऽ रहल छी। कला अपना जगह पर छै, बाजार अपना जगह पर छै। एहि दुनू के जहन हमरा लगैया मेल होइ छै तहन सिनेमा के जकरा हमसब कहै छियै सफल या असफल के जे छै से नाम दै छियै। अहाँके लागै अछि कि मैथिली के जे दशा छै या मैथिली सिनेमा के जे संघर्ष छै ओ बहुत बेसी छै? मैम, बेसी एहि दुआरे भी छै जे आब लोग सबसे ही सवाल पूछे पड़तै कि लोग सब अपना भाषा से, जे हुनकर मातृभाषा छै, जे हुनकर जे जमीन छै, जे ओसब कते जुड़ल छथिन, जे अपन सभ्यता संस्कृति छै। हमसब डांडिया करै छी लेकिन हमसब झिझिया नहि करै छी। झिझिया तऽ अपने छै, तऽ झिझिया किया नहि करै छी, डांडिया किया करै छी? हमसब डांडिया करू लेकिन झिझिया छोड़ के नहि करू। काल्हि हम ई बात कतौ कहने रही। तऽ मुद्दा वएह छै जे संघर्ष अगर अपना भाषा से हमरे सबके छै तऽ ओ संघर्ष कतौ ने कतौ बाजार में भी दिखाई देतै। अगर जते ओटीटी प्लेटफॉर्म छै सब हमरा सबके मना कऽ देलकै एहि दुआरे जे कोनो बाजार नहि छै एकर। हमसब एकटा पहल केलियै जे कोनो तरीका से एकरा शुरू कयल जा सके, एकरा आरम्भ कयल जा सके, तऽ ओहिमे एकटा ई छोट सनक कोशिश छै। लेकिन सब गोटा के जते मिथिलांचल के लोग छथिन, जते मिथिला भाषी छथिन, सबके अपना आप से ई सवाल पूछऽ पड़तै कि हमरा सबके एते समय किया लगै छै। जी, हमसब चीज बना कऽ दऽ सकै छी, हमसब बना कऽ देलियै। आब एकरा आगा लऽ जेनाइ से जनता के हाथ में छै, हमरा सबके हाथ में नहि छै। हमसब अपन काज कऽ देलियै। अगर ई चीज चलि गेलै, ई एक्सपेरिमेंट अगर ई एक तरीका से सफल भऽ गेलै तऽ आरो लोग जुड़थिन, संघर्ष कनि कम हेतै। तऽ एतऽ तक हिंदी में कहावत छै कि हम लाए हैं तूफान से किश्ती निकाल के, कश्ती निकाल के एतऽ तक लऽ एलियै हमसब। आगा आब जनता जनार्दन। जनता जनार्दन के तऽ भूमिका आब एतनि क्रांति, कियाकि जनता तक तऽ एखन ई बात आयले नहि रहै जे समस्या छै जनता के दिलचस्पी लेके या नहि लेके। हमसब एकटा आर एखन एखन हाल फिलहाल के जे घटना है, जेना गामक घर रहै अचल मिश्रा के जे सिनेमा बनेला, हमसब इहो देखलहुँ जे जे सिनेमा के परिणति जे होइ छै ओ ओकरा थिएटर ओपनिंग नहि भेट रहल छै। बहुत अप्रिशिएटेड छै, बहुत बहुत ओकरा प्रशंसा भेट रहल छै, अवार्ड्स भेट रहल छै, जकरा कहि सकै छियै जे फिल्म अथी सबमे सर्किल में चर्चा भेट रहल छै पर ओपनिंग नहि भेट रहल छै, ई किया, एकर की कारण? ई प्रश्न पंकज लेता। भेट जेत, हाँ भेट जेतै, ओहिमे की छै, भेट जेतै, किया नहि भेटतै, भेट जेतै। वो बड़ा सुंदर एक तो कहावत है ना कि कौन कहता है कि आसमां में सुराग नहीं हो सकता है, एक पत्थर तो तबीयत से उछालो यारो। तो ओहिमे हम आइ तक कोनो रीजनल फिल्म नहीं केलिए, हमर पहिलुक मैथिली फिल्म छियै। हम खाली हिंदी सिनेमा के लिए जे भी छै जे काज देलकै तकरा संगे काज केलिए, लेकिन पहिलुक हिंदी सिनेमा छियै तऽ हमरा जते भए सकै छै, हमरा जते लागै छै अपन 100% हम देलियै फिल्म में। तऽ ओहिना आब हर मैथिल के, हर ओहि मिथिला के हर आदमी के जिम्मेदारी छै कि एहि फिल्म के चर्चा करे, लोक लग जिक्र करे। एते सुंदर फिल्म बनले हैं कि लोग अपन फैमिली के साथ मतलब एक ठमा बैस के मकई के लावा खाइत ओहि सिनेमा के देखल जा सकै छै। तऽ एहिसँ पैघ सुंदर की, हाँ पारिवारिक फिल्म कहाँ, मतलब एखन तऽ जे पूरा देख रहल छी दुनियादारी ओहिमे तऽ बहुत सुंदर मतलब सोल फिल्म छियै। आब तऽ मिथिला के लोक के जिम्मेदारी छै कि एकरा केना सुंदर से एकरा सम्भालतै बच्चा के। पंकज अपने से प्रश्न ई रहत जे अपने कहलिए जे एकरा की एकटा नव पड़ाव के तौर पर देखल जाय कि जे मिथिला मखान जे तरीका से आबि रहल छै, बनि गेलै, राष्ट्रीय पुरस्कार भेट गेलै, बहुत बढ़िया, बहुत प्रशंसा जे छै से एकर भेलै, सब चीज ठीक छै, पर जे तरीका से ई एकटा तरीका जकरा कहै छै ने जे एकदम से छप्पर फाड़ि के एनाइ, छप्पर फाड़ एंट्री जे छै से एकदम रजनीकांत टाइप जे छै से बेजोड़ डॉट इन बनाबै छी, तकर बाद जे छै से एकर एंट्री होइ छै। की एकरा मैथिली सिनेमा लए अहाँ एकटा नव पड़ाव जे छै से मानबै? एकटा नव पड़ाव छै, एकटा नव तरीका छै। हमरा से अगर पूछबै तऽ ई कहावते हमरा पसंद नहीं छै कि छप्पर फाड़ि के, किया ककरो छप्पर फाटते भाई, जे हेतै से नीक से हेबाक चाही ने। भाई जकरा आबै ले छै दरवाजा छै खुलल, दरवाजा से आबै, छप्पर तप्पर फाड़ने ठीक बात है ना। फिर दरवाजा तो नहीं खोला खोला देल, दरवाजा नहीं खोला देल, दरवाजा की तो पूरा महल खुलि गेलै। अहाँ सबके नहीं पता है कि पता नहीं ओहि सीरियसनेस के नहीं जानि रहल छी कि कते पैघ बात छियै कि मैथिली बिहार के पहिलुक मैथिली फिल्म के राष्ट्रीय पुरस्कार भेटले हैं। और ई कोनो मिथिला में चर्चा नहीं छै या बिहार में चर्चा नहीं छै, आइ के तारीख में पूरा बॉलीवुड अहाँ देखियौ ने सब लोग एकरा समर्थन कए रहल छै। एहि दुआरे कि नहि कोनो ओहिमे विवाद छै, नहि कोनो मसाला फिल्म छै, नहि एगो सोल से बनल नितिन के ईमानदारी, नितिन के जिद के नहीं ये बनाएंगे। और सबसे पहिलुक बात तऽ नितिन भोजपुर के रहे वाला छियै। हम अहाँ से करै छी सवाल कि अहाँ किया नहि मिथिला में फिल्म बनेलियै, अहूँ के बनेबाक चाही फिल्म। एकदम एकदम मैंने सीख लिया सिनेमा। हाँ, हमरा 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 अहाँ रोल दियौ, क्रांति के रोल दियौ। क्रांति बतैयौ कोन एहन हीरो हेतै बॉलीवुड में जेहन हमर क्रांति छै? हमरा सब क्रांति is the best. तहन अहाँ बनाबियौ, अहाँके जिम्मेदारी। अब अगला स्क्रिप्ट अहाँ तैयार करियौ, अहाँ बनाबियौ, अब अहाँ सबके जिम्मेदारी छी। बिल्कुल बिल्कुल। क्रांति से हम सवाल किछु पूछबनि सिनेमा में हुनकर भूमिका के बारे में। पंकज एक सवाल अहाँ से फेर, हमरा लगैया एकर जे सूत्रधार के तौर पर हम अहाँके देख रहल छी सिनेमा के, अपने कहलिए जे बहुत पारिवारिक जे छै से एकर विषय वस्तु छै आ परिवार सने मकई के भूजा खाइ जे छै से एकरा हमसब देखी। प्रश्न ई रहत जे एखन जे OTT platforms पर जे जे तरीका के मटेरियल परोसल जा रहल छै, जे तरीका के चीज सब हिट भऽ रहल छै, जकरा हमसब कहै छी जे बाजार ओकर जे छै OTT platform के, हम सीधा कहऽ चाहब जे जे तरीका के पारिवारिक पृष्ठभूमि छै ओ ओतऽ नहि बिका रहल छै। तेना में ई रिस्क लेना है, परिवार OTT पर नहीं बिका रहल छै, परिवार OTT पर परिवार के अलावा सब किछु बिका रहल छै। मतलब हम आशा करै छी अहाँ बुझि रहल हैब कि ओतऽ जे मार्केट छै, ओतऽ जे विषय वस्तु छै, ओकर जे एक तरीका से जेकर रूप स्वरूप छै ओ परिवार से बहुत अलग छै। एना में की ई पारिवारिक सिनेमा के जे छै से भविष्य अहाँ देख पाबै छी OTT पर? प्रश्न अहाँ इहो रहत। तऽ भविष्य के बनाबियौ, ओहि लए अहाँ ई अहूँके चिंता के विषय छियै। बिल्कुल, हमर जे काज रहै ओ तऽ हम बना देलियै। ई अगर चिंता छै तऽ ई सभक चिंता छै, ई कोनो हमर सिर्फ हमरे या क्रांति या नितिन के चिंता के। आ जहाँ तक डिजिटल एखन समय भए गेलै हँ, काल्हि नितिन कहैत रहै कि नितिन के माँ जे छै से ओ मतलब पेटीएम में अभी ओ पेमेंट करनाइ सीख गेलै हँ, तऽ एखन समये एकर छियै। आ दोसर चीज के कहै छै, शेर आ सपूत अपन रास्ता खुद बनबै छै। तऽ ओहि मामलामे तऽ हम नितिन के शेर कहै छियै कि ओ कोनो प्लेटफॉर्म नहि भेटलै तऽ अपन प्लेटफॉर्म बनेलकै, अपन प्लेटफॉर्म पर कहलकै हम इसको रिलीज करेंगे, चाहे ओहि लए जे हेतै नहि हेतै। हमरा सबके सबके नितिन के एहि प्रयास के खास कऽ के जे छै से खास जिक्र करे जे छै, हुनका एक खास सल्यूट जे छै से बनै छै, बिल्कुल बनै छै, जे एकटा नव रास्ता जे छै से बनेलखिन हेँ, बिल्कुल बनेलखिन हेँ। हँ, बिल्कुल बिल्कुल। परिवार के लऽ कऽ जे छै से हम क्रांति लग चलब। पारिवारिक सिनेमा के काज करे के, एहिमे हीरो बने के कतऽ से यात्रा शुरू भेल, केहन अनुभव रहल? कथी के मैम, हम कनी आवाज नहीं आयल। पारिवारिक सिनेमा, एखन आवाज आबि रहल है? जी जी, कनी आबि रहल छै। मतलब मिथिला मखान के बारे में कहि रहल छी अहाँ? मिथिला मखान के बारे में कहि रहल छी। अनुरिता हमरा सबके ज्वाइन कऽ लेलथि है। अरे हेलो, प्रणाम। बहुत मुश्किल से, बहुत मुश्किल से दर्शन भेलै। 3-4 इंटरव्यू में रहिते नहि छथिन स्टार सबके, बुझि रहल छियै ने? नहीं नहीं नहीं, एहन केओ बात नहीं छै पंकज जी। नहीं नहीं, कि जबरदस्ती वाला बात। हम क्रांति इंटरव्यू दैत दैत हमरा मुंह से झाग निकल रहल छै। अहाँ कतऽ रहै छियै? बोले तो गलत बात छै ने अनिता जी। पंकज, अहाँ झाग नहि निकालू, 2 मिनट रेस्ट कऽ लिअ। क्रांति आ अनुरिता सने जे छै से हमसब बात के आगू बढ़बै छी। क्रांति, अहाँके प्रश्न ई रहै, अनुरिता संग हम बाद में जुड़बनि। अपने के बहुत स्वागत है अनुरिता, बहुत बधाई आ बहुत स्वागत अछि। क्रांति से सवाल ई रहे जे पारिवारिक सिनेमा के काज करे के अनुभव आर जे ई निर्णय रहल जे हम पारिवारिक सिनेमा में काज करब, की ओकर विषय वस्तु छै, तकरा बारे में कनिटा ब्रीफली जे छै से अपन भूमिका के बारे में बतायल जाय दर्शक सबके। मैम, पारिवारिक हम नहीं सुनलियै, मतलब जे कहै छै ने कहानी हमरा सुनलकै, एहि दुआरे जे हम एकटा सीरीज एखन रक्तांचल भी केने छी, जकरा बारे में अहाँ कहलियै जे भाई ओहिमे जेहन आइ तक के चलि रहल छै तऽ ओहिमे बहुत अहाँके गाली गलौज, मार धाड़, खून खराबा बहुत छै ओहिके अन्दर। तऽ हम कोनो एहन कहानी हम नहि सुनलियै, लेकिन पारिवारिक अगर हम सोची तऽ एकर शुरुआत नितिन सर से भेल रहे देशवा के माध्यम से। देशवा एकटा भोजपुरी फिल्म छली जे अपने बहुत पारिवारिक फिल्म छली। ताहिके बाद फेर नितिन सर कहलखिन जे सर अब हमरा लगता है जे एगो मैथिली में फिल्म बनावल जाए। हम कहलियै कि सर इससे अच्छा क्या होगा, बनाओ, जरूर बनाओ। तो हमरा बहुत मन गदगद भेल जे केओ आदमी, मतलब भोजपुरिया भाषी आदमी मैथिली फिल्म बनाबऽ के एते ओकरा चाहत छै, इच्छा छै। तऽ कहीं हमरा लगैए जे नितिन सर के वजह से भी ई झुकाव आ माटिक तरफ गेनाइ केकरा नहि नीक लगै छै, माटि से जुड़नाइ। तऽ हम ओहनो के आदमी छी, ताहि दुआरे अपन सौभाग्य मानै छी जे एहन तरह के फिल्म करऽ के हमरा अवसर प्राप्त भेल। केहन अनुभव रहल आर की सब, मने किछु किछु खास बतबियौ दर्शक सबके जे हमहूँ सब। अनुभव हमर सबसे सबसे पहिने जे शूटिंग भेल छलै से ओकर अनुभव हमर रहे टोरंटो में। टोरंटो में नितिन सर कहलखिन कि सर इसकी शूटिंग पहले हम लोग कनाडा में करेंगे। हम कहलिए कि कनाडा में करेंगे, क्या मतलब, कैसे जाएंगे, क्या मतलब, कहाँ से? तो सर सब व्यवस्था हो चुका है। तो हम सब एकटा गया के छथिन एकटा हमर सबके सीनियर राजीव नयन जी, तो हम सब उनका ओतऽ जाकर डेरा डरलियै, कहलियै कि भैया अब आप ही के यहाँ रह के फिल्म शूटिंग करेंगे। हमरा सबके कनी बजट टाइट छलै, जतबे भी अहाँ कहलियै कि हाँ एखन तक के मैथिली के फिल्म के सबसे एक्सपेंसिव फिल्म हेतै, लेकिन तखनो बजट टाइट छै। तऽ हम सब जे छै से हमरा सबके 5 कैड दिन भर के रहे जे भाई इतना ही खर्च करना है। तऽ 5 कैड हमरा लगैए ओहि टाइम आज से 4 साल पहले शायद 250-300 रुपया हेतै, 400 रुपया होतै। तऽ ओहिमे हम सब नाश्ता भी करै छलियै, पानि भी पीबै छलियै हमसब ओहिमे। ताहिके बाद सस्ता सस्ता हुआ शवरमा होइ छलै, बर्गर एकटा होइ छै रैप जेना होइ छै, से खाइ छलियै। आ सबसँ खास बात छलै कि ओतऽ -10 हमेशा रहै छलै, मतलब -10, -12, -14। तऽ केनाहु कऽ के मैनेज कऽ लेलियै और बचि के एलियै। ताहिके बाद सीधा कट्टू गाम गेलियै, गाम में जहाँ पे टेम्परेचर अहाँके 40 डिग्री, 42 डिग्री। तऽ बहुत कठिनाई से ई फिल्म बनल छै। अनुरिता जी भी कहता अहाँके जे कते गर्मी में केना की शूटिंग भेल रहै, लेकिन सबके संगे रहला से ई फिल्म बनि सकलै। तऽ कोनो एक आदमी के फिल्म नहि छै, पूरा मिथिलांचल के फिल्म छै। अनुरिता, एहिमे अहाँसँ प्रश्न ई रहत जे एकटा ग्लोबल आ लोकल दुनू कनेक्ट जे छै से देखायल गेलैए, कहाँ कनाडा, कहाँ टोरंटो और कहाँ जे छै से फेर गाम। तऽ बड़ा मतलब बहुत स्वाद के जे छै से एहिमे एहिमे अनुभव छै सब तरह के जे छै से। जेना आइ अहाँ अहाँ सब आइ अहाँ सब क्रांति, पंकज, सब गोटे आइ के जेनरेशन के छी, जेकि मात्रे जे छै से अथी नहि बुझै छियै, लोकल नहि बुझै छियै, ग्लोकल बुझै छियै, ग्लोबल आ लोकल मिला कऽ बुझै छियै। अहाँके खास अनुभव जे छै से सिनेमामे केहन रहल? अनुरिता से प्रश्न छनि। हमरा हमर मैथिल बहुत मैथिली बहुत बड नीक नहि अछि, पर जेहनो अछि आप हिंदी में बोल सकती हैं। Yes, thank you. हमरा सबके सामने मैथिली सिनेमा के हीरोइन छी अहाँ, मैथिलीए बाजू। नहि, हम मैथिलीमे कहै छी, हमर एक्सपीरियंस बड नीक रहै, कियाकि सब हम हिंदीए में बजै छी, अदरवाइज पीपल भी। तो मेरा एक्सपीरियंस बहुत अच्छा था और ये जो ग्लोकल, इसका एक ग्लोकल फील है, आप बिल्कुल सही कह रहे हैं, क्योंकि आज के ज़माने में ग्लोबल और लोकल का डिस्टिंक्शन बहुत कम हो गया है because of the internet, because of the social media। हम जो अभी यूएस में हो रहा है या गांव में हो रहा है, सब फोन के थ्रू देख सकते हैं और बहुत अच्छी बात है कि आज की डेट में हमारी फिल्म रिलीज हो रही है, क्योंकि ज्यादा से ज्यादा लोग देख पाएंगे, because 4 साल पहले ओटीटी प्लेटफॉर्म इतना कॉमन नहीं था, पॉपुलर नहीं था। तो मिथिला मखान की शूटिंग में तो मुझे बहुत मजा आया। आई बहुत मुश्किलें भी थी, लेकिन एक जो छोटे गांव की जो खूबसूरती है ना, वो जो हम लोग शहर में रह के भूल जाते हैं, वो मुझे बहुत अच्छा लगा, क्योंकि वहाँ पे हजारों हजार लोग आ जाते थे देखने के लिए, गांव के सारे लोग आ जाते थे देखने के लिए और मतलब वहाँ पे छोटी छोटी बच्चियां हमारे लिए चॉकलेट लेके आती थी and it was such heart touching experience for me। मैंने मुझे हम लोग शहर में इतना अलूफ रहते हैं एक दूसरे से कि जब गांव में मैंने देखा कि वो बच्चियां 2-2 किलोमीटर दूर से पैदल चल के और शूट खत्म होने के बाद वो वेट करते थे हम लोगों का कि चलिए दीदी, घर जाएंगे, आपके लिए खा घुगनी बनाया है। तो वो अलग एक्सपीरियंस है। I mean, Bombay में कहाँ होता है ये सब, अनलेस आप फ्रेंड्स हैं। तो मेरे लिए तो बहुत ही हार्ट टचिंग एक्सपीरियंस था। Thank you to Nitin, Neetu की they thought of making it in a real location। मतलब शूट करके किसी और स्टेट में भी बना सकते थे। ज्यादातर बिहार को जो रिफ्लेक्ट करती है सिनेमा, वो यूपी में शूट होती है, जहाँ पे शूट करना आसान होता है, लेकिन नितिन जी ने चूज बहुत पेंचो तारालाही में शूट किया। बहुत अच्छा था वो। बहुत सुंदर सा तालाब था वहाँ पे और हम लोग शूट के बाद भी सेट पे बैठे होते थे। it was very nice। मतलब मेरे लिए फिल्म की शूटिंग से ज्यादा फिल्म के बाद जिन लोगों से मैं इंटरेक्ट करती थी, वो छोटी छोटी चीजें थी। I mean, everything was so basic। वो उसकी खूबसूरती थी। फिल्म एकटा यात्रा जकाँ रहल, हम सब एना बुझि रहल छी जे फिल्म एकटा यात्रा जकाँ रहल, एकटा इंटरनल जर्नी। क्रांति लगाबि रहल छियनि जे सिनेमामे जे हमरा सबके मोटा मोटी ट्रेलर देखलासँ जे ज्ञात भऽ रहल अइ, जे प्रतीत भऽ रहल अइ, जे सिनेमामे एकटा अहाँ कम बैक मिशन पर छियै। एकटा जेना लगैया जे सिनेमामे एकटा मैसेजके स्थापित करऽ के छियै जे go back to villages, fine, I own my my territory। हम अपन क्षेत्रके जे छै से हम स्वयं जे छै से जिम्मेदारी लेब, हम तऽ वापस जायब। किछु आंतरिक यात्रा सेहो भेल कि ई वापस जायके जे प्रक्रिया छै एहि सिनेमाके बनाबैके कालमे आर जे पूरा अथी रहल, किछु आंतरिक यात्रा सेहो भेल कि, एकर चर्चा करऽ चाहबै? मैम, आंतरिक यात्रा हमर तेहन रहल जे बहुत भावनात्मक छलै, एहि दुआरे जे एहि फिल्ममे जे घर देखायल गेल छै क्रांति प्रकाश के, मतलब फिल्म के अंदर नाम भी हमर क्रांति प्रकाशे छै, नितिन सर के इच्छा छलैए, तऽ ओ घर हमर अपन ममहर छै। मतलब हमर अपन नानी नानी घर रहै ओ ओतऽ, हमर माय ओतऽ पैदा भेल रहथिन सब गोटा। मतलब ओ हमर घर छै। तऽ जे घर के एहि फिल्म के माध्यम से जे घर अमर भऽ गेलै, तऽ भावनात्मक रूपसँ तऽ हम बहुत जुड़ल छी। रहि गेली बात कि भाई आंतरिक यात्रा, तऽ हँ, आंतरिक यात्रा तऽ एकदम हेतै। अहाँके फेरसँ अपन जे जतऽ के अहाँ छी, जतऽ के अहाँके माटि अइ, जे माटिसँ अहाँ पैदा भेल छी, ओतऽ के अहाँसँ जुड़ऽ के फेरसँ अवसर प्राप्त भऽ रहलै। तऽ एहि संदेश केकरो लए छै? देखियौ, एहि लॉकडाउन में सबसँ जे बेसी चीज हमरा लगैए जे समझ में आयल हेतै इंसान के कि जिनाइ लए बहुत बेसी जरूरत नहि छै। आदमी बहुत कम में भी जी सकै छै आ बहुत कम के यात्रा हमर सबके शुरू भेल रहै, कतौ ने कतौ गामे से शुरू भेल रहै। तऽ जा तक अहाँ बहुत कम में नहि जेबै, ता तक फेरसँ आगाँ नहि जा सकै छी। तऽ एहने आंतरिक यात्रा छलै आओर पुनः सबके बहुत धन्यवाद। हँ, हमरा लगैया पंकज जी किछु प्रयास पंकज भैया। जी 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 एकदम बांसुरी बजायल जाय, मौका छै, दस्तूर सेहो छै। हमरा गाँव मे मुरादपुर मे मालदह आम के बगीचा छै, एखनो छै। तऽ जखन आम बहुत सुन्दर। पाके ने तऽ हमसब बांसुरी बड़ सुन्दर बजेलहुँ यौ। हँ, तऽ ओहि बांसुरी के की फील छै सएह समझा रहल छी, मुरादपुर बता रहल सहरसा। छी। हँ, मुरादपुर सहरसा। अच्छा, कहल जाय। तऽ कहल हँ, तऽ ओतऽ आमक हमरा अथी छै, बगीचा छै मालदह आम के। तऽ ओहन मालदह फेर हम कतहु नहि देखलियै। तऽ ओ जे छै से बगीचा के बीच मे मचान बनल रहे, ओहिमे मचान के ऊपर में झोपड़ी रहे, नीचा में सुराही में पानि रहे। आर जखन आम पाके ने, गछपक्कू आम, तऽ हम एक एक महीना हम बगीचे में रहैत रहियै, रातिो के नहि घर जइयै। तऽ ओहिठाम हम बांसुरी बजबैत रहियै। तऽ वएह हमरा एखन जे छै से फीलिंग एलै एहि सब बात पर चर्चा करै लए, चूँकि हमरा लागै छै कि सब फीलिंग, सारा फीलिंग के बात छै। और एहि सिनेमा में मिथिला मखान में खाली फीलिंग छै जे मिस भए गेलै हैं। हर सिनेमा, हर चीज, हर एक्टर, हर अचीवमेंट मैं ओरिएंटेड भए गेलै, लेकिन ई सिनेमा बहुत फीलिंग वाला छै। ओहि फीलिंग से जे सिनेमा के जे पात्र छै क्रांति, ओ आबै छै अपन गाँव। और ओहि सिनेमा में नितिन कोनो पक्ष के नहि छोड़लकै है मिथिला मखान। हँ। एकटा आर कोइंसिडेंस सेहो छै, फीलिंग के सने सने एकटा कोइंसिडेंस सेहो छै। मिथिला मखान के जे टैग छलैया ओ बिहार मखाना होय वाला छलथि है। तऽ नितिन के लड़ाई और क्रांति के लड़ाई और पंकज के लड़ाई और अनुरिता के लड़ाई जे छै, ई सिनेमा बहुत बढ़िया कोइंसिडेंस रहल है जो टैग जे छै, जीआई टैग जे छै से फेर मिथिला के भेटल है। तऽ ताहि दुआरे हमरा लगैया जे अहाँके बांसुरी, मचान, मुरादपुर, सहरसा आर संगे संगे ई जे मिथिला जे पूरा परिवेश जे आ फेर अहाँ सबके जे एकटा कोशिश अछि जे बहुत लड़ि कऽ, संघर्ष कऽ कऽ ओकरा एकटा प्लेटफॉर्म पर अननाइ, हमरा लगैया ई एकटा पूरा प्रयास अछि। मने सब चीज जेना लागि रहल छै संग चलि रहल छै। शाहरुख खान मैम, के जेना अथी दोहरेता जेना क्रांति। मिथिला, जेना जे पाग छै से मिथिला के होइ छै, बिहार के पाग नहि होइ छै। तेना ही मखान केना बिहार के भऽ जेतै? बिहार के अन्दर छै, लेकिन मखान तऽ मिथिला मखान छै। मालदह आम मालदह आम होइ छै, बंगाल के नहि होइ छै। मुजफ्फरपुर के लीची होइ छै, बिहार के लीची नहि होइ छै। तऽ ई बिना मतलब के एकटा ई चीज कऽ कऽ भाई चुपचाप काज पर ध्यान देल जाय, विकास कयल जाय। लेकिन ई कतौ कतौ से मुद्दा आनै छथिन ई सब कि यार आब की कयल जाय, किछु नहि करऽ लए भेटल तऽ इएह कयल जाय। ई सही नहि छै। एकदम मिथिला के सही कह विकास रहल। करियौ अहाँ। एकदम एकदम हर साल एकदम सही बाढ़ कह आबै छै, सन 47 के बाद से ओहि लए अहाँ किछु नहि केलियै। खाली एकटा जीआई टैग के नाम बदलऽ चाहै छी, ओहिसँ की भऽ जेतै? की कऽ लेबै अहाँ ओहिसँ? अनावश्यक, एकदम अनावश्यक जी। बिल्कुल आवश्यक नहि। हँ हँ, करेक्शन जे छै से ओकर भऽ चुकल छै। और अभिषेक आनंद झा कहि रहल छथि, फिल्म के किछु डायलॉग सुनाबैत से आग्रह, क्रांति से आग्रह छनि संभवतः हमरा लगैया। ब्रह्मा सिंह एता तखन ओ सुनौता, क्योंकि ब्रह्मा के और ब्रह्मा सिंह क्रांति प्रकाश के बात छै। ब्रह्मा सिंह ब्रह्मा आबि सिंह गेला। के प्रकट होबऽ दियौ एक बाद। प्रकट भेला ब्रह्मा सिंह। पंकज के नाम ब्रह्मा सिंह छनि सिनेमा में। जी जी। ब्रह्मा सिंह। ब्रह्मा बहुत बहुत जबरदस्त है, हम सब एखने से डरायल छी। बढ़िया केलहुँ जे अहाँ बांसुरी सुना देलहुँ हेँ। अरे लाश लाश खसते एहिठाम, अरे गाड़ी निकाल। अरे गण नितिन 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 सीन में नितिन एना भऽ गेलै एना, हँ? डर गेल रहे सब कि अरे अरे पंकज क्या भाई। हाँ, आ ओ कैमरा कैमरामैन जे छै ने, ओहो ओहो हिल एना हिल गेलै है। अरे की भेलै? ओकरा भेलै कि शायद शूटिंग छोड़ के जा रहल छै। कैमरे रहते होइ छलै कि पंकज भाई आप चलि गेला। जहिना कहलियै ने कि हे आइ तऽ आइ लाश खसते एहिठाम, अरे गाड़ी निकाल, तऽ सबके भेलै कि तमसा के जा रहल छै शूटिंग छोड़ के। ओकरा की पता सीन रहे। पंकज, अहाँ एकटा बात कहऽ चाहब। जहन अर्णब कहियौ। गोस्वामी अपन इंटरव्यू में हार्ट अटैक करा दै छै, अहाँ लगे अपन एक्टिंग से लोक के हार्ट अटैक करा देबै? बिल्कुल बिल्कुल। नहि आइ तऽ तक एनाही हम करल छथिन पंकज भैया। नहि, हमर ई मैसेज छै, हमर ई मैसेज छै कि आइ के तारीख में अगर अहाँके जिंदा रहै ले दुनिया में तऽ अपन हार्ट के बहुत मजबूत राखऽ पड़त। एकदम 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 एकदम। अच्छा, अनुरिता से एकटा प्रश्न अछि। अहाँके जहन हम बैकग्राउंड के कनिटा जानकारी लैत रही, अहाँके जे साहित्यिक, खास कऽ अहाँके पारिवारिक जे साहित्यिक बैकग्राउंड है अरे बाप ओ रे, काफी बहुत प्रशस्त अछि, बहुत पृष्ठभूमि जे प्रशस्त, अछि मतलब समृद्ध, बहुत बहुत समृद्ध, बहुत बेसी व्यापक पृष्ठभूमि से जे छै से अहाँ आबै छी, बहुत प्रशस्त छै। ओकरा बारे मे कनिटा बतायल जाय। आग्रह रहत मैथिली हम बतायल जाब, बहुत सारा कमेंट एहन आबि रहल है जे अमृता जे छै से ओहि पैघ हम देखाबै छी। संभवतः हमरा लगैया प्रमोद जी नहीं नहीं दिखाऊ, हम नर्वसिया जायब। हम देखियौ जे सत्य छै, हम एहन पैघ परिवार से छी साहित्य में, बट हमर ओते रुचि साहित्य में कहियो नहीं रहल, कियाकि हम हमेशा बोर्डिंग स्कूल में पढ़लहुँ, तऽ ओहि दुआरे हमर मैथिलियो नहीं नीक रहे। तऽ फर्स्ट टाइम जखन नितिन कहलखिन, हाँ मतलब सोचि सोचि के बाजि रहल छी, कियाकि तऽ जखन पहिल बेर नितिन जी कहलखिन तऽ हम तऽ अग्री कऽ गेलहुँ कि हाँ हम अब कऽ लेब। लेकिन जखन हम फर्स्ट टाइम क्रांति के संग बैस कऽ जखन हम पढ़ऽ लगलहुँ ने, तऽ हमर पूरा चेहरा लाल भऽ गेल। हम कहलियै आब तऽ हम केना करब, कियाकि लैंग्वेज हमसे नहीं होगा, हमसे नहीं होगा। कहाँ हम तो कैसे होगा, कैसे होगा। देन क्रांति महान, क्रांति झा जी, पंकज झा जी सब कहलखिन कि अरे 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 हो जाएगा, अरे अरे। तखन तऽ फेर हम कनि हमर भेल आर हम कोशिश केलहुँ, कियाकि अगर अहाँ एज एन एक्टर जे लैंग्वेज सिनेमा के छै ओकरा फील नहि कऽ सकै छी तऽ वहाँ you will not be able to speak it. So ओहि दुआरे ओहि भाषा के फीलिंग अहाँ के मन में रहे, मतलब बाजि नहि पाबै छियै बहुत, कियाकि अखन फेर प्रैक्टिस छूटि गेलै। लेकिन ओहि टाइम जखन बजै छलहुँ मिथिला, तऽ क्रांति जी तऽ झंडा गड़ने छलखिन कि केओ सेट पर मैथिली के बिना किछु नहि बजतै। Wonderful, another salute for Kranti. Yeah, and मतलब सब पंकज झा सर, क्रांति, सब केओ मैथिलीए में बजैत रहे, तऽ हमहूँ कनि मतलब खरबूजा के देख के खरबूजा रंग बदल देलकै। खरबूजा रंग बदल लै छै। हम खरबूजा नहीं बुझलहुँ ने। अरे कहावत छलियै। खरबूजा, खरबूजा नहि छियै क्रांति, क्रांति अरुणिता, अरुणिता खरबूजी छियै। हाँ गाली निकाल, मेरा भी गाली निकालो। अरे गाली निकाल। बहुत सुंदर जे छै से हमरा लागि रहल है जे आपसी जे कोऑर्डिनेशन रहल। प्रश्न तहन ई उठैया जे अहाँ सबके जे डायरेक्टर रहत, जे निर्देशक छथि, ओ मैथिल नहि छथि, एकटा आर खास बात छै सिनेमा के। ओ हमरा सबसे बेसी मैथिल छै ओ। अच्छा, दिल से, यस, दिल से एकदम। से अलग बात, दिल दिल से अलग बात, पर अपना आप में ई काफी जे छै से हमरा ख्याल से कतेक बेसी पैघ बात छै जे मने भाषाई तौर पर जे छै से भोजपुरी के होइत जहन सिनेमा बनेलथि और हुनकर जे संवेदना के स्तर पर मैथिली से कते जुड़ल छै से देखाई पड़ै छनि। केहन अनुभव रहल? एकटा एकटा तीनू गोटे अहाँ कथित तौर पर तीनू गोटे मैथिल छी, एकटा नॉन मैथिल जे छै से सिनेमा के लेल बना रहल छथि, एते प्रयास कऽ रहल छथि, संघर्ष कऽ रहल छथि, ई केहन अनुभव रहल? सबसे पहिलुक बात हम बाजी की? हाँ प्लीज। अहाँ के आगू के बजबै? अहीं बजबै। सुनियो, सबसे पहिने तऽ ई ई ई हम सब हमरा दिमाग में हमरा कभू जेहन में ई सब बाते नहि आबै छै एहिठाम कि ई मैथिल छियै, ई नॉन मैथिल छियै, कि ई नॉन वेज छियै कि वेज छियै, तऽ ओ सब तरह के कोनो बात नहि रहै। हम सब जे एतऽ काज करै छियै, मतलब हम जे बेसी काज केलहुँ, हम जे भी काज केलियै हैं, जतऽ हम कम्फर्टेबल महसूस करै छियै ओते हम बेसी काज करियै केलिए हैं। एक सेकेंड, एक सेकेंड। हाँ, हम ओते बेसी काज केलिए हैं। तऽ नितिन से पहिलुक बेर भेंट केलियै तऽ हमरा नहि लागलै कि नितिन जे छै से मैथिल छै कि की छै। ओ हमरा हमरा लागलै कि हमरा शर्म एलै कि मैथिल हमरा से बेसी जानै छै मैथिल के एक एक कल्चर के बारे में, एक एक चीज के बारे में। पूरा नितिन के रिसर्च छै जे हमरा लग नहि छै रिसर्च। हम मतलब ई हम स्वीकार करै छियै, हमरा लग नहि, तऽ हमरा कोनो लागबे नहि केलै कि नितिन जे छै से नॉन मैथिली छियै कि की छियै नहि छियै। मतलब हम अपन बात कहि रहल छी जी। नहि, ई ई ताहि दुआरे हमरा लगैया एकटा आर कहि सकै छी पड़ाव छै, जेना ओटीटी प्लेटफॉर्म पर फर्स्ट टाइम बना के रिलीज कऽ रहल छै, नव संघर्ष छै एकटा। देखियौ, इएह देखियौ, एकटा एकटा बात देखियौ कि कतेक सुन्दर बात छियै कि ई फिल्म के बहाने हम सब भेंट कए रहल छियै, पूरा मिथिला से हम सब भेंट कए रहल छियै, कनेक्ट भए रहल छियै, बातचीत। अगर इएह सिनेमा अगर सिनेमा हॉल में होइते तऽ ई प्रेम मोहब्बत नहि फैलते दुनिया, मतलब अपन सबके बीच में। दू लाइन के गाना सुनियो अहाँ। हाँ हाँ, प्लीज। के मिथिला वासी, मिथिला के जते सब सुनि रहल छै सबके लिए छै गाना। हाँ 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 हाँ। मिथिलावासी मिथिलावासी मिथिला के गौरव गाथा के सुनू सुनू, टूटल प्रेमक जाल जाइत अछि फेर से ओकरा बुनू बुनू, मिथिलावासी। दुल्हन काफी छै और आगू आबै छै, लेकिन बातचीत जरूरी छै। नहीं नहीं, हम सब एकदम सुनै लए तैयार छी, गो अहेड। के मंडन केर पन भरनी, मंडन केर पन भरनी सेहो देवे भाषा बजै छलै, और सुगा मेना देव बान में तारा तारा रटै छलै, फुलबारी में फूल तोड़ैला एला जतय लखन ओ राम, और लाख तीर्थ के एक तीर्थ पर बनल रहल ई मिथिला धाम, मिथिलावासी। बस। बहुत सुंदर, बहुत सुंदर, बहुत बढ़िया, पंकज बहुत भैया सुंदर। एकदम हाई स्पीड में आले छै ताली, एकदम एना एकदम एकदम। अहाँ तऽ धीरे ब्रह्मा धीरे सिंह हाई के रोल, स्पीड में एकदम। ब्रह्मा सिंह के रोल तऽ हमसब बाद में देखब, लेकिन एखन जे अहाँके देख रहल छी अद्भुत, बहुत सुंदर। हमरा सबके दूटा रूप जी देखाई जी पड़ि रहल जी है, अतः गीत जी संगीत जी बांसुरी जी। और ब्रह्मा सिंह गड़ासा निकलते। किसी किसी को देखना हो, किसी को देखना हो तो कई बार देखिए, क्योंकि हर एक आदमी में होते हैं कई कई आदमी। वाह वाह, बहुत सुंदर, बहुत सुंदर, वाह। मार ही आ, डालोगे आज तो आप। हाँ तो जी कभी क्या करोगी, सही बोले हो तो आप। गया मिथिला मकान। अब तो मिथिला मकान रिलीज कर रहल छी, भऽ गेलै। हाँ हाँ, अभी बोनस दिया तुमको, बोनस में जा रही हो तुम। हाँ अनुरिता, अनुरिता अहाँसँ आग्रह जे एक दूटा डायलॉग सुनाबी सिनेमा के, किछु दर्शक सबके सेहो आग्रह आबि रहल छनि मैथिली के, किछु अनुभव अगर सेहो शेयर कऽ सकै छी, की रहल अनुभव, केना की रहल, आ किछु डायलॉग सेहो सुना सकै छी। डायलॉग तऽ ई एकटा जे हमर फेवरेट डायलॉग छै जे जे हम बहुत रिलेट कऽ सकलहुँ सिनेमा में, कियाकि ओहि दुआरे हम ई फिल्म भी केलहुँ। हमरा भेल कि हमर की कंट्रीब्यूशन है हमर जी मिथिलांचल के तरफ। जी जी। एज एन एक्टर हम सोचे कि हम ऐसा कंट्रीब्यूशन है कि हम ऐसी एक फिल्म में काम कर सकते हैं जो कि मेरे जी मदर टंग है। तो जी एक डायलॉग है कि हम तो पटना जाय से पहिने ही सोच ले रहूं कि एतय वापस आबि कऽ काज करबै, मतलब कि हम एजुकेशन ल पटना जाइ छी और वापस फिर हम जाय से पहिने सोच लेने रहूं कि एतय वापस आबि कऽ I will empower the women, उन सबके मिथिला पेंटिंग सिखायब और I will give them employment, मतलब सेल्फ एम्प्लॉयड। हमर फेवरेट डायलॉग तऽ इएह छै फिल्म में। फेवरेट डायलॉग इएह जे वापस। हमरा बारे में सब किछु नहि जानै छी क्रांति, बढ़िया। हमरा बारे में सब किछु नहि जानै छी क्रांति। नहि नहि, से तऽ हमहूँ सब बहुत किछु नहि जानै छी आ तही जानबाक प्रयास अछि। अच्छा, अहाँके एकटा सवाल रहे। हाँ, अहाँके एकटा सवाल रहे कि एहि फिल्म हमरा अचानक से हम फेर बिसरि जेबै कि मतलब लेट किया भेलै सिनेमा के लिए। तो अनुरिता, एक छोटी सी कविता है मेरी, सुनिएगा, बहुत सुंदर कविता है। जी जी जी, एकदम। ठीक है क्रांति, कि लोग लोग भटक रहे हैं, लोग भटक रहे हैं और अपने ही घर के खुले दरवाजे में अटक रहे हैं। लोग भटक रहे हैं, अपने ही घर के खुले दरवाजे में अटक रहे हैं, और जिसके पास जितना ज्यादा है गलतफहमी, जिसके पास जितना ज्यादा है गलतफहमी, वो उतना ज्यादा मटक रहे हैं। लोग भटक रहे हैं, अपने ही घर के खुले दरवाजे में अटक रहे हैं। और कभी कभी किसी को सौभाग्य से मिलता है आसमां में उड़ने का आत्मविश्वास, कभी कभी किसी को सौभाग्य से मिलता है आसमां में उड़ने का आत्मविश्वास, उनके पांव में एक साथ कई सारे लोग लटक रहे हैं। लोग भटक रहे हैं, अपने ही घर के खुले दरवाजे में अटक रहे हैं। बहुत सुंदर। भगवती करे तऽ अहाँके पैर खूब मजबूत भैया। भए जाय, लोग खूब लटक के चले। तालियां। हाँ, तालियां। क्रांति सा, क्रांति जी सा जे छै से ई कहब जे अहाँके पैर के बोझ कते बढ़ल क्रांति सिनेमा से? कतेक लोग पैर पर लटकल, कते लोग के पैर पर लटकेलिए, कतऽ जा रहल छी? एहि सिनेमा के बाद पैदा जहिया से हमर जन्म भेल तहिया से लोग हमरा सब लटक गेला, जेना हम किनको पर अटकल छलियै, ताहि दुआरे। लेकिन ई जरूर जे अहाँ शुभकामना दिलियै, आशीर्वाद दिलियै कि हमर सबके, हाँ मतलब पंकज भैया जहिया पैदा भेलियै ओहि से शुरू भऽ गेलै, की कयल जा सकै छै। सही बात, सही बात। लेकिन ई जरूर छै कि पैर मजबूत रहे, पैर समृद्ध रहे, पैर पैर में ओते सामर्थ्य रहे जे ओ सामर्थ्य के हम लोग सब संगे बांटि सकी, आ ओकरे जे जते जते बेर हम बिहार जाइ छी या जते भी ओतऽ लए संभव भऽ सकै छै हम करै छी, तऽ हमरा इएह लगैया कि लोक सबके शुभकामना सही छै या हमर माय के आशीर्वाद। जी बिल्कुल। सिनेमा के किछु महत्वपूर्ण क्षण या किछु भावुक क्षण के बारे में जे छै से बात करऽ चाहबै। अपने के माँ के भूमिका में प्रेमलता मिश्रा छथिन जी, जे कि हमरा लगैया जे मैथिली के रंगमंच के एक तरीका से बहुत महानायिका छथिन, बहुत पैघ शख्सियत छथिन जी। अहाँके हमरा लगैया जे हमर सबके खास कऽ के दर्शक से जे सबके जे पहिल परिचय रहन, छोट छोट सन इंसिडेंट कहऽ चाहब। प्रेमलता आंटी छथिन, वो हमर बाबा जी, बाबा जे छलखिन हेँ, दादाजी, ओ सब छोटे छलखिन हेँ जखन घर अबै छलखिन हेँ, और बाबा के हुनकर गीत बहुत नीक लगै छलै हेँ, तऽ प्रेमलता दीदी कहै छलखिन कि बाबा आपके बोलते थे हमको गाना गा के सुनाओ। तो सब हमर बाबा के जाने छलखिन हेँ, मतलब दादाजी के। तो नाम कहू हुनकर बाबा के नाम कहू। उपेंद्र नाथ झा व्यास। बहुत पैघ पैघ नाम छथिन मैथिली के लेल जी, बहुत जी बहुत पैघ। हमर सौभाग्य है, लेकिन हम पता नहीं कते नाम और हमरो अनुरिता, हमारे भी बाबा का नाम उपेंद्र नाथ झा। अरे वाह, अच्छा हाँ, मेरे बाबा का भी नाम कहीं एक ही तो नहीं है। हाँ जीवा दियो, ठीक है, बातचीत के होवा दियो पंकज। नहीं तो अहाँ पुछलियै मैम जे हमर कोनो भावनात्मक रूप से ऊपर ब्रह्मा सिंह है भाई, ब्रह्मा सिंह। अरे गाली निकाल। देखियो देखियो, चीज कने बेसी सीरियस नहीं, लाइट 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 लेबाक चाही। हमर हमर इमेज ओनो बहुत सीरियस छै, ताहि दुआरे हमरा बेसी ई सब करऽ पड़ै छै। लोक के हमरा से डर लागे छै, हमरा आश्चर्य लगे डर किया लागे छै भाई, हम तऽ एते नीक इंसान, बच्चा जकाँ आदमी छी हम। डर नहीं, बहुत लोकप्रिय छी अहाँ, बहुत लोकप्रिय छी। अच्छा ई कहलहुँ क्रांति जे हुनका सने खास कऽ के जे प्रेमलता जी के जे अहाँके हरिहरन वाला एकटा गीत रहे सबसे पहिने जे मिथिला मखान के परदेश में रहबो कोना के तोरा बिन, तोरा बिना फेवरेट गाना छै ओनाहू, in real life also Kranti is like that only because माँ क्रांति मम्मी वो पूरे बॉम्बे में जते उनकर दोस्त छे सबके वो माँ छथिन, सब that is सब क्यों आंटी नहीं कहिए, सब माँ। तो काफी भावुक जे छै से ओ गीत छलैया, आ ओ गीत के खास कऽ के फिल्मांकन छै जते हम सब देखने छियै, हरिहरन के आवाज, अहाँ के अभिनव, प्रेमलता मिश्रा जी के अभिनव, अभिनय हमरा लगैया पूरा मिलकर ओकरा बहुत ही व्यापक, बहुत मने विशाल बना देने छै, विशाल ओकर अथी बना देने छै। कोई ओकर किछु भावुक मोमेंट सबके चर्चा करऽ चाहब? की कहू हम, मतलब हमरा लए तऽ ओ एक तरीका से हमर सौभाग्य एहि दुआरे हम कहबै कि ओ जे पूरा माँ के किरदार छै से माँ के किरदार बुझियौ जे नितिन सर से जहिया गप होइ छलै स्क्रिप्टिंग पर, तऽ नितिन सर, अच्छा नितिन सर जे छथिन से जेना हम चाची के, मतलब नितिन सर के माय के हम ओते नीक से अपने माय बुझै छियै, तेना नितिन सर भी हमरा माय के अपन माय बुझै छथिन। आ बहुत 10-15 साल से तो इंटरेक्शन होइ छलै, तऽ कहलखिन नितिन सर जी सर मिथिला मखान में जो आपकी माँ है ना वो यही यही वाली माँ है, तो चाची को जैसा ही दिखा देना है। अच्छा। कि हमर माय के एकटा बहुत बड़का फकरा छै, हमर माय पढ़ै छथिन कि बौआ रे जो भोलानाथ हेथिन सहाय तऽ टुटलो कलम से देथिन बनाए। तऽ भोलानाथ से बहुत माँ के बहुत बड़का आस्था छै, ताहि दुआरे फिल्म में एकटा डायलॉग भी छै कि की पता तोरा ले तोरा भोलानाथ एहि दुआरे चुनने हेथुन, डायलॉग भी छै। तऽ हमरा ले तऽ हर समय जेहन जे तरीका से प्रेमलता दीदी हमरा अपन माय, अपन दादी, हम अपन नानी हुनके में दिखाई दै छलै, हर पल हुनका संगे बितायल बहुत भावुक छलै हमरा ले, कना जाइ छलै एहि दुआरे जे हम छलै जे हम अपन माय से बात कर रहल छी। एखनो हम अगर माय के बारे में बहुत चर्चा करब तऽ हमरा आँखि से नोर खसऽ लागत, एहि दुआरे जे आबि गेलियो परदेश में, हम ऑलमोस्ट हर दोसर दिन परदेशे में रहै छियै, माय हमर पटना में रहै छथिन, हम एतऽ रहै छियै, तऽ आब माय के बिना हमरा मतलब हम अपन अस्तित्व बुझै नहि छियै किछु। बचपन से लऽ कऽ आइ तक वएह माय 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 चलैत रहलै, तऽ ओ गाना एखनो सुनै छियै, गाना सुनि कऽ हमरा बहुत बहुत नोरो खसैया, लेकिन आब की कयल जाय, इएह सत्य छै। तऽ हमरा लेल बहुत एक तरीका से पूरा एकटा जे साइकिल होइ छै से कम्प्लीट भऽ गेलै एकटा पूरा। तऽ हम बहुत भोलानाथ के बहुत हम धन्यवाद दै छियै कि हमरा एहन सौभाग्य प्राप्त भेलै। आ ओ हमर माय छथिन, जे फिल्म में छथिन ओ हमरे अपन माय छथिन। बिल्कुल, हुनका सने रहला पर एहने लगितो छै जे ओ मने जिनका संगे रहै छथिन हुनके ओ माय बनि जाइ छथिन। बहुत विशाल हुनकर व्यक्तित्व छनि, बहुत विशाल व्यक्तित्व छनि जी, बहुत विशाल व्यक्तित्व छनि। हमसब हुनका एखन गाम में छथि, नहि जुड़ि सकली, नहि तऽ आइ हमरा सबके संग रहितथि ओ, हुनका संगे फेर कखनो वार्ता कयल जेतै जी। बहुत संगीतमय, खास कऽ संगीत के दृष्टि से पंकज जी लग हम जा रहल छी। संगीत के दृष्टि से ई सिनेमा जे छै से बहुत खास बुझि पड़ि रहल अइ। बहुत रास गायक सब, बहुत रास गीत सब, अहाँके बांसुरी डेफिनेटली ओहिमे रोल प्ले केने हैत। संगीत के दृष्टि से पंकज जी सिनेमा बहुत समृद्ध लागि रहल अइ, किछु कहऽ चाहबै एहि पर? जी हाँ, वो एहि दुआरे कि हाँ नितिन चूँकि वो जो काज केलकै, हमरा कोनो भी पक्ष नहि छोड़लकै हैं। और हमरा लागै छै बहुत कम एहन सिनेमा बनै छै जकर एते पैघ रेंज होइ छै। एकर शूटिंग कनाडा मे, फेर दरभंगा, मधुबनी, नेपाल, पता कतऽ जे गाना सब छै, एहन एहन गाना के एते पुरान पुरान गाना नितिन पता नहि कतऽ कतऽ से निकालि के फेर से ओकरा जिंदा केलकै हैं। आ एक से एक गायक, सोनू निगम, हरिहरन, जे तरह के जे भी पैघ पैघ सिंगर छै सबके लए के एलै हैं। ओ दोसर की एकटा बात की मैथिली जे भाषा छै या मिथिला या बिहार में देखबै कि पूरा लिरिकल छै, जो हमसब जेना हमर सबके बातचीतो में एक गाना जकाँ छै। जेना हमसब माँ के शोर पाड़िए तऽ माँ के माँ गे माँ, एहिमे एक लिरिक छै, एहिमे गाना छै एकटा। कतऽ जाइ छी गे, अरे ओतऽ रही तो तू कतऽ गेलही रह रे, तो इसमें एक गाना है, इसमें सी द लय। तऽ ताहि दुआरे ओ तमाम चीज एहिमे देलकै हैं। जेना जते आदमी शहर में रहै छै ओ ओते फास्ट बात करै छै, ओते माइंड फास्ट चलै छै। तऽ मिथिला में लोक कनि अरे आबू की हाल छै यौ, ओहि गाना में ही लिरिक छै, बातचीत में ही लिरिक छै। ओहि दुआरे नितिन ओहि तमाम साइकोलॉजिकल चीज के पकड़लकै, हमरा बुझल पता नहि भए सकैए जे भी छै। नहि नहि, एकदम इएह चीज जे छै सएह हम कहऽ चाहैत रही जे जे भाषा के जे संगीतमय पक्ष जे छै ओ सिनेमा लागि रहल छै बहुत नीक से रिफ्लेक्ट कऽ रहल छै। एक दूटा गीत कनि जे छै से गाबि कऽ सुनेबै की? पंकज भैया सुनाए, ई हिमाकत तो हम नहीं कह सकै छी, धृष्टता हम नहीं करब, लेकिन पंकज भैया कह सकै छथिन। अपेक्षा बढ़ि रहल है गाना कोनो गीत जे सिनेमा अपन मिथिला मखान के जी, मिथिला मखान के हमरा गाना हम नहीं सुना सकै छी, चूँकि ओ जे गाना गेलकै हैं वो बहुत सुर वाला, बहुत ही जकर बिल्कुल प्रोफेशनल सिंगर सब गेलकै हैं। हम तऽ ओहिना गुनगुनाबै छी, हमरा गाना ताना थोड़े आबै छै गाबै लए। हम दोसर गाना सुना सकै छी। सही बात छै। नहि, हम दोसर गाना सुना सकै छी। गीत छनि प्रेमलता मिश्र वाला, तकर दूओ लाइन जे छै से अपने गुनगुना कऽ सुनबितियै क्रांति। हाँ, ई तऽ मतलब ई हम सिंपल छी कि गाबि तऽ नहि सकब, हरिहरन जी गेने छथिन, लेकिन वएह छी मर्म छै ओकर जे आबि गेलियौ परदेश मे रहबो कोना के तोरा बिन, ओहिमे ओहि मुरही या चूड़ा के भी ओहिमे जे छै वर्णन छै, केना माँ के तरुआ दै छला खाय लए, केना कचरी दै छला खाय लए। आबि गेलियौ परदेश गे माय, एही टाइप के छै, पता नहीं हमरा। रहबौ कोना के तोरा के तोरा बिन गे माय, रहबौ कोना के तोरा बिन, एही टाइप के छै ने क्रांति? हमरा जी जी जी। जे छै से संगीतमय सिनेमा, मार धार सब कुछ सब भरपूर। नहीं, एक सेकंड, संगीत के बारे में एकटा चीज हम कहऽ चाहब मैम, जे दरभंगा घराना के ध्रुपद छै एहिमे, जे ध्रुपद शायद दरभंगा घराना के अहाँके पहिल बेर मिथिला मखान में अहाँ जाके ओ गाना रिलीज भऽ चुकल छै, अहाँ सब जाके देख सकै छी, 4 मिनट के गाना छै, एहन अद्भुत छै। आ सबसे बड़का बात छै दरभंगा घराना के छै, तऽ जरूर जाके सुनू, नीक लागत। जी, मने हमरा लगैए सारा कॉम्पोनेंट जे छै से मे भरि देल गेल छै। संगीतमे जे छै से बहुत बेसी छै, तरह तरहके सोनू निगमसँ लऽ कऽ हरिहरनसँ लऽ कऽ सब तरहके जे छै से गीत संगीत छै। अमता घराना आबि रहल छै, दरभंगाके घराना अपने कहि रहल छियै, अमता नाम छै हुनकर घरानाके। सब तरीकाके एकटा मैसेज छै जे केना शहरसँ बच्चा आबै छै, ओतऽ आबि कऽ जे छै से व्यापार करैके जे छै से रिजॉल्व करै छै। एकटा कम्प्लीट जकरा कहि सकै छियै ब्लॉक बस्टर के जे आइ काल्हि एकटा आइडिया होइ छै जे ई सब सारा चीज रहबाक चाही, जेकि सॉफ्ट सेगमेंट के लेल किछु ने किछु छै एहिमे। एना एना लागै छै जे एहि सिनेमा मे सब सेगमेंट के लेल किछु ने किछु भरल छै। स्त्री के लेल संदेश छै, एकटा मजबूत स्त्री पात्र छथिन, अहाँके माँ के भूमिका मे सेहो, पीड़िता के भूमिका मे सेहो। कोन चीज छै जे छूटि गेलैया? ई तऽ सिनेमा देखलाक बादे पता चलत। ई कहै लए तैयार नहि छियै अहाँ? किछु नहि छूटलै एहिमे। देखियौ, हम एकटा अहाँके बात कहै छी, सुनियौ हमर बात के, सुनियौ सुनियौ। जी जी एकदम। हमरा गाँव मे, हमरा गाँव मे, हमरा गाँव मे हमर जे घर छै ने, सामने मे हमर पोखरि छै, तालाब बहुत पैघ। जी जी। तऽ ओहिमे बीच मे जाठि छै आ ओहिमे बाबा हमर माछ पोसैत रहथिन आ ओहिमे मखानक खेती होइत रहै। तऽ हमरा एहिठाम जे काज करैत रहै नुनुआ, एखनो छै ओ नुनुआ, सब खेत पथार वएह देखै छै। तऽ नुनुआ तेतरा ई सब फनीसरा सब मिल के नाव लए के जाय आ पूरा पहिने मखान के पात के साफ करैत रहै। जखन मखान तैयार भए जाइ छै, फिर ओहिमे लग्गी गाड़ि के आ ओ लग्गी पकड़ि के ओ नीचा जाइत रहै पानि के तलहटी मे, मतलब नीचा मे जमीन पर, आ गाज रहे साथ में, जे फिल्म में यूज भेले हैं गाज। आ फेर ओ एना कऽ के, एना कऽ के हाथ करे आ फेर ओ गाज लऽ के सबटा गुड़िया, ओकरा मखाना के जे शुरुआत ओकरा गुड़िया कहल जाय, ओ गुड़िया लए के एना कऽ के। तऽ एहि फिल्म में नितिन जे छै ओ पूरा मिथिला में वएह भूमिका केलकै हैं। ओ गाज लए के जते मिथिला के गुड़िया रहे सबके चिन्ह के ओ चुनि के आनलकै ऊपर आ पूरा फिल्म में जे छै पिरो देलकै, किछु नहि छोड़लकै। बिग हैंड, बिग हैंड, बहुत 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 बेसी बहुत पैघ बात कहलियै ना नितिन ला। आशा करै छी जे नितिन, हाँ जी, आशा करै छी जे एहि भूमिका के, एहि गाज जे अपन ओ सबटा जेकरा कहै छै निहुँचि कऽ जे छै से सबटा निकालि लेलखिन हेँ, एहि भूमिका मे ओहो लागल रहता, हमहूँ सब लागल रहब, अहाँ सब गोटे लागल रहब। बहुत रास प्रश्न छनि दर्शक सबके, किछु प्रश्न सब हम लऽ ली, किछु कमेंट सब, प्रश्न सब। जी बिल्कुल। अच्छा एक एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, सवाल ले से पहले एक सेकंड, पूरा पूरा समय समय अहाँ के क्यों रोकत? ब्रह्मा सिंह के क्यों रोकत? नहीं नहीं, ब्रह्मा सिंह के रोकबाको नहीं चाही। हम पता की कर रहल छी, एकटा आ जे बहुत एहि सबके पछा जे एक बहुत मजबूत हाथ रहे, जे एना कऽ खड़ा रहे पूरे फिल्म में, ओकर नाम छै नीतू चंद्रा। नीतू के एहन भूमिका मतलब हम कहि नहि सकै छी, ओ केना ठाढ़ रहे पूरा फिल्म में, मधुबनी में जतऽ जतऽ शूटिंग भेलै, केना की हेतै नहि हेतै, पंकज भैया कोई दिक्कत तो नहीं है, क्रांति को क्या चाहिए, इसको क्या चाहिए, और मतलब केना केना कए के नीतू केलकै हम कहि नहि सकै छी। चूँकि ओ एतेक पावरफुल लड़की छै, मतलब कमाल काज केलकै फिल्म, ओकर पूरा श्रेय ओकर पछा में वएह ठाढ़ रहे नीतू। तो नीतू के लिए हम हैट्स ऑफ, नितिन के तऽ छेबे करे, नीतू के लिए हैट्स ऑफ छै। देशवा से लग मिथिला मखान तक, मतलब ऑलमोस्ट कि 8-9 साल के यात्रा छै हमर सबके, 10 साल के। हाँ। लेकिन कहियो हम नीतू जी, नीतू के मुंह से कहियो नहीं सुनली कि ये नहीं हो सकता है। लागल वही छै कि लागऽ पड़तै, भिड़ऽ पड़तै, सबके मिलके माइट करऽ पड़तै। बिग बिग हाँ, बिग आबऽ दियौ सवाल। बहुत पैघ। आ नहि, जहन एकर बात केलहुँ हँ, सबसँ पैघ श्रेय जिनका देलियनि हँ, सबसँ पैघ बाधक के रहला? हमरा जस्ट मोन मे प्रश्न उठि रहलै, सबसँ पैघ बाधक के रहला? केओ बाधे नहि रहे, केओ बाधा नहि छै। आब के बाधा जे राष्ट्रपति पुरस्कार भेट के केओ बाधे नहि छै, सब साथ दऽ रहल। देखियौ कते हमरा साथ दऽ रहल छियै। ब्रह्मा जी, एकटा बात कहब, एकटा बात कहब, सिनेमा के बाद अहाँ राजनीति में जे जरूर प्रवेश करब, अहाँके बहुत सफलता भेटत बिना गरासा के। तैं तऽ लोक कहै छै ने, तैं तऽ कहै छै नेता और अभिनेता एके दू शब्द के फेरी छै ओहिमे। हाँ फेरी छै। बहुत बहुत बढ़िया, अहाँके लेल खास सलाम जी। किछु प्रश्न अछि जे हम लऽ रहल छी, अपने सबके अनुमति हुए तऽ। प्रमोद जी के प्रश्न छनि एकटा, कहि रहल छथि जे मैथिली फिल्म में लोग लागत नहीं करय चाहै छथि, जे फिनेंसर मैथिली के रहितो रजिया सुल्तान में फाइनेंस केलनि, मुदा कोनो स्क्रीन पर प्रश्न अछि, मुदा कोनो मैथिली फिल्म में इन्वेस्ट नहीं करै छथि, एहि पर सब गोटे के प्रतिक्रिया। फिनेंस नहीं छै, फिनेंसर नहीं छै। फाइनेंसर नहि छै कि कोनो एहन सार्थक काजे नहि भेलै, ताहि दुआरे नहि हेतै फाइनेंसर। केओ पैसा लगेतै, हाँ, केओ अपना एहिठाम तऽ केओ मतलब केओ आबै छै 200 टका मांगे लए, तकरो लोग ओकरे दै छै जे वापिस कए सकैया, तकरे लोग देलक 200 टका, है ना? तऽ ताहि दुआरे केओ लगेतै पैसा, ओकरा पहिने तऽ मार्केट देखा देतै, तहने पैसा लगेतै ने। ओहिमे मार्केट पैसा लगबै वाला कोनो गलती नहि छै। जखन जखन ई फिल्म जन मिथिला मखाना एले है, चर्चा भए रहल छै पूरा दुनिया में, इंडिया से बाहर चर्चा भए रहल छै, खुदे एते फाइनेंसर सब आगू। हमरा लगैए खुदे जे फाइनेंसर मैटर सब ऑफ आगू एतै। अहाँ एकदम मने मैटर ऑफ फैक्ट बात करै छियै, as as a ji. Matter of reality एकदम एकदम सही कहलियै जे जतऽ ततो देखाइ पड़तै ओतऽ तऽ पैसा चुटी जकाँ एतै। तऽ आब चीनी देखाइ हँ पड़लै या मिथिला हँ मखाना चीनी छै, आब बिल्कुल। चुटी जकाँ। हम तऽ कहै छी, हम तऽ कहै छी अगला फिल्म अहाँ फाइनेंस कए दियौ। हे यौ, हमरा पाछू अहाँ किया पड़ल छी तखन? पाछू अहाँ, अरे सामने मे अहीं छियै तऽ ककरा कहबै? देखियौ क्रांति, अमृता, सब जे छै से देखैत रहबै हिनका। नहि तऽ एहि पर इएह छै मैम जे हम ई बात जरूर कहऽ चाहबै जे लागत के एकटा सवाल पूछलखिन प्रमोद जी, तऽ जी जे भी लागत भेलै हमसब लागत केनाहु कऽ कऽ मैनेज कऽ कऽ हमसब एतऽ तक लऽ एलियै आब। लेकिन ई चलनाइ जे छै से एहि दुआरे नहि जरूरी छै कि हमरा सबके कोनो पाइ बहुत ज्यादा भेट जेतै, सेहो नहि छै। जी जी एक्सपेरिमेंट छै जे चलते, ताहिके बादे लोक सब, जेना पंकज भैया कहलखिन कि आर लोक सबके पता चलते कि नया काम हो रहा है, नया काज भऽ रहल छै, तऽ लोक लोक हेतै कि यहाँ से पैसा भी निकल सकता है, तऽ पाइ लगाबऽ वाला तखने हेतै। बिल्कुल। आब सब जे छै से जनता के हाथ में, जनता की चाहे छथिन अपन भाषा के साथ। कियाकि हमरा लगैए खाली जय मैथिली आ जय मिथिला केलासँ नहि हेतै। जतऽ मने जकरा कहै छै जे जतऽ स्ट्राइक करैके छै या जतऽ काज करैके छै, ओतऽ ओ काज करऽ पड़तै, ओ सॉलिडारिटी देखाबऽ पड़तै। ओ सॉलिडारिटीमे जब तक हमसब ठाढ़ नहि हेबै, ताबे तक खाली जे छै से जयकारा केलासँ किछु नहि होयवला छै। मैथिली सिनेमा छै, मैथिल छी, देखू अपने आप एते पैघ मार्केट बनि जेतै जेकरा केओ नहि रोकि सकतै। आन भाषा के लोक सब जे छै से अथी करऽ लगथिन। नहीं, लेकिन ये बात हम जरूर कहऽ चाहब, अवश्य कहऽ चाहब जे शायद पंकज भैया की बात तो पता हेतै कि नहि हेतै मालूम नहीं, नीको नहीं लागे, लेकिन केकरो नीक नहीं लागे शायद, लेकिन ये बात अवश्य कहऽ चाहब कि जहाँ जहाँ से जे समर्थन होइ छै ने, कि अपन लोग अपने घर में समर्थन देखै छै सबसे पहिने। कहाँ से शुरू करै छै आदमी कि हम घर से काज शुरू करै छी, घर में हम अपन समर्थन ताकब, सहायता, ओते समर्थन छै से हमरा सबके जे, लेकिन बिना समर्थन के हमसब एतऽ तक आयल छियै, यह बात हम कहब। तऽ आगाँ उम्मीद जरूर छै कि समर्थन भेटतै। एकदम। गर्दा उड़ा दिए डायरेक्टर बोल रहा है वही जो राम रचि राखा, तो के रोकि सकै छै? जी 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 बांग्लादेश सँ अब्दुल रजाक छथि, ओ कहि रहल छथि, ब्रह्मा जी यहाँ ले I only understand the language of flute. देखियौ, अहाँ हुनकासँ की कहै छै सीधा संवाद कऽ रहल छी, ओ ताकत खाली अहाँके फ्लूटे में रहल। बस बस, सब फेल छै अहाँके। अहाँके ब्रह्मा जी के फ्लूट के आगू सब फेल। हिनकर मिथिला मखान फिल्म के बाद मैथिली फिल्म के एगो मानक स्थापित भेल, बहुत नीक आ शुभकामना। निश्चित तौर पर हमरा लागि रहल है जे राघव राज कहि रहल छथि, पंकज भैया फॉर्म में आबि गेला अनुरिता के अबिते। अच्छा, नहि, नो नो कमेंट्स। सुनीता जी कहि रहल छथि। बहुत फॉर्म में हमेशा रहै छथिन, हमेशे, शूट ऑफ। हाँ हाँ जी, on camera, off camera, is always in form. Pankaj ji से एकटा आग्रह छनि सरोज जी के, रंगीन शादी के मैथिली डबिंग। हाँ, एखन अब चलि गेला पंकज जी, चलि गेला। फेर एता किछु डायलॉग सुनाबे के आग्रह रहनि, से भऽ चुकल छै। पंकज जी, ब्रह्मा जी कतऽ जेता? ब्रह्मा जी फेर आबि गेला की? ब्रह्मा, ब्रह्मा में सब छै, ब्रह्मा कतऽ नहि जाइ छै, सब ब्रह्मा में छै, सब ब्रह्म में छै। घनश्याम मिश्रा जी कह रहल छथि, नेपाल जनकपुर धाम से बहुत बधाई और शुभकामना। धन्यवाद, धन्यवाद। वाह वाह वाह। अहाँ सबसँ इएह आग्रह रहत, जनकपुर में छी, काठमांडू में छी, जतऽ कतहु छी, जतऽ भी कतहु छी, देश में, विदेश में, प्रदेश में, 2 अक्टूबर से ई सिनेमा जे छै से रिलीज हेतै। सब गोटे कास्ट अहाँके अपील करता हमरा लगैया वार्ता के अंत में। हम पहिने कऽ रहल छी जे जतऽ कतहु छी जनकपुर में, आपस में जे छै से अपन दोस्त महिम में, दोस्त यार में जे छै से बात पसारू और 2 अक्टूबर के जहन सिनेमा रिलीज हैत तऽ ओकरा देख कऽ जे छै शुभकामना जरूर दियौ, लेकिन देखबाक सेहो चेष्टा रहबाक चाही, से ध्यान राखब घनश्याम मिश्रा जी, से ठीक रहत। मालविका जोशी जी छथि, आईजीएनसीए के मेंबर सेक्रेटरी छथि, हुनकर पत्नी छथि, अपने आप में एजुकेशनिस्ट छथि, तो कॉन्ग्रेचुलेशन कहि रहल छथि, मैथिली भाषी नहि छथि जी। फेर अच्छा, ओ फेर से आबि गेलनि। हमरा लगे आर कोनो खास एहन प्रश्न आर अथी नहि लागि रहल है प्रमोद जी के जे रहन। बस एक बेर अपील कऽ लेल जाय आ ताहिके बाद फेर विदा लेल जाय। जी, हमरा लगे सएह। अभिषेक के एकटा आर छनि जे पूरा मिथिला के सम्मानित केला, आब हमर सभक कर्तव्य अछि जे बेसी से बेसी देखी। अभिषेक के कमेंट छनि एक तरीका से, बिल्कुल एकदम सही कहि रहल छी अभिषेक अहाँ। Thank you. जी, तऽ हमरा लगैया जे आब अपने तीनू गोटे जे दर्शक सब कहऽ चाहै छियनि आर किछु अगर संदेश देबऽ चाहै छियनि, किछु कहऽ चाहै छियनि, अपेक्षा की अछि से कहल जाय। सबसे पहिने ब्रह्मा जी से शुरुआत। संदेश जी, अपील, संदेश, अपील, संदेश, अपील। हम ओ सब हम कहे वाला केओ नहि होइ छियै, हर आदमी के अपन अपन समझ छै। हमरा ई एकटा ख्वाब छै, एखन तुरंत ख्वाब जागले हैं कि मैथिली के वेब सीरीज बने, सुंदर सुंदर कहानी। हमर जते भी मिथिला के जते हमर बहिन, हमर भाभी, हमर माँ, जकरा भी इच्छा छै एक्टिंग करे के, अभिनय करे के, अपना आप के एक्सप्रेस करे के, सब ओहिमे काज करे। पूरा घर घर मिथिला के वेब सीरीज, जेना मराठी फिल्म है, मतलब हिंदी सिनेमा के पैरेलल छै, ओहि तरह के सब मतलब आबे वाला समय में मैथिली में सब किछु मिथिला फिल्म बने, मैथिल वेब सीरीज बने, और घर घर सब सुंदर सुंदर चीज, अपन कल्चर, अपन इमोशन, अपन भाव जे भी एक्सप्रेस करे ले चाहे ओहि तरह के चीज बने। ओहि ले ऐसे सुंदर मौका नहीं भेटते, चूँकि एते पैघ सम्मान भेटले हैं मिथिला के, मैथिल के। आब कोनो शिकायत नहीं हेबाक चाही कि मैथिली बहुत पछाँ चलि गेलै आ ओ आगाँ चलि गेलै, तऽ ओ बायाँ चलि गेलै, तऽ ओ दायाँ चलि गेलै, से सब बातचीत नहीं हेबाक चाही। बहुत पैघ सम्मान भेटले हैं मिथिला के। आर सब अपन अपन फेसबुक पर, अपन अपन घर में, अपन अपन व्हाट्सएप ग्रुप में जे फालतू वाला बात होइ छै, ओहिसँ बेसी सुंदर मिथिला के अपना मिथिला मखान के गाना शेयर करियो, बातचीत शेयर करियो, सबकिछु शेयर करियो। ये हमर निवेदन छै सबसे हाथ जोड़ के आ पैर छू के। क्रांति, हाँ, आप लोग बचले नहीं ब्रह्मा सिंह जी, ब्रह्मा के अपने आप सब कुछ ब्रह्मा कह दिलखिन, तो हम तो आपकी बचले नहीं कहल है। तैयो फिल्म के नायक, यहाँ फिल्म के नायक के तरफ से जे छै से अलग अपील हेबाक चाही। एकटा कार्यकर्ता छियै फिल्म के नायक तऽ की रहबै, एकटा कार्यकर्ता छियै, लेकिन हाँ जरूरी कहबै कि आग्रह नहीं करबै। हमरा लगैए मिथिले में दुराग्रह होइ छै। दुराग्रह एहि दुआरे जे भोजो में देखबै अहाँ तऽ भऽ गेलै, हे भए गेलै, भए गेलै, आब नहि दिअ, ए नहि कनि आर लिअ, ए कनि आर लिअ। तऽ ओनाही हम दुराग्रह करऽ चाहबै सब मिथिलावासी, मिथिलांचल के लोक सब कि जँ जे पंकज भैया कहलखिन जे सब गोटा के हम देखऽ चाहै छी जे आगे जाकऽ एहन तरह के एकटा पैरेलल मैथिली सिनेमा ठाढ़ हुए, ओहि लेल एकटा बहुत नीक ई शुरुआत छै। ताहिमे अहाँ सबके, हमरा सबके अपना समर्थन करियौ, ई नहि कि हमरा सबके समर्थन करियौ, एहि दुआरे जे अहूँके मातृभाषा मैथिली अइ। दोसर चीज जे घर में बाजू, छोड़ियौ नहीं मैथिली बजनाइ, अगर छोड़ देबै तऽ ई मैथिली भाषा नहीं बचतै। आ जते हम सब कहै छी समृद्ध समृद्ध जते चीज, किछु नहीं बचतै। ध्यान पकड़ के राखू। 2 अक्टूबर के मिथिला मखान 11 बजे www.bejod.in पर रिलीज हैत। अपन प्रेम दियौ, अपन स्नेह दियौ। धन्यवाद। बहुत बहुत सुंदर। स्त्री शक्ति भगवती फिल्म के भगवती अनुरिता। हमहूँ आग्रह दुराग्रह रिक्वेस्ट सबसे करऽ चाहब कि प्लीज मिथिला मखान देखियौ, कियाकि हमर सबके एक हम एकटा रियलिटी रिवील करऽ चाहब एतऽ, कियाकि हमरा सब जखन मिथिला मखान फिनिश भऽ गेलै तऽ हम नितिन हमरा सब सब वेब पोर्टल पर ओकरा ट्राई केलिए कि ओतऽ रिलीज भऽ जाय, जेनाकि नेटफ्लिक्स, अमेजॉन प्राइम और Hotstar, all all the big portals. लेकिन जे रीजन ओ सब हमरा देलखिन कि किया नहि रिलीज कऽ सकै छी, कियाकि मिथिला के लैंग्वेज के व्यूअरशिप बहुत कम छै। And this was the reason we got from everybody. तऽ हम अखन ई आग्रह करऽ चाहै छी कि जखन तक अहाँ सब देखबै नहि, व्यूअरशिप बढ़तै नहि, तऽ प्लीज मिथिला मखान देखियौ, व्यूअरशिप इंक्रीज करियौ, ताकि हमरा सबके एक ऑडियंस भेटे, एक सॉलिड प्लेटफॉर्म भेटे अहाँ सबके व्यूअरशिप के थ्रू, हमरा सब आर वेब सीरीज, जेना पंकज जी कहलखिन कि आर दोसर सब फिल्म और बना सकी, और we go ahead and forward in showing our culture. 2 October के देखियौ मिथिला मखान। जी ठीक छै, बहुत सुंदर। सबसँ आर किछु कहबाक अछि कि अब हम संपन्न करी बातचीत? ओना तऽ अपन सबके एंडलेस बातचीत भऽ सकैया, सिनेमा एते सुंदर बनल, हमरा तऽ तते मोन लागि गेलै हँ, लागै छै हमरा लागै छै रोज हेबाक चाही बातचीत। आहा, तऽ रोज करू ने, केओ रोकलक है? अहाँ करू, हमरा सबके मजा आबैया बातचीत। पंकज जी, और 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 जे भी और जे भी मिथिला के जे भी घर में जे भी ककरो कोनो हमर बहिन, हमर भाभी, हमर माँ, जे भी ककरो कोनो कहानी छै मन में या किछो छै, ओहि कहानी के लिखियो, अपन बात राखियो। आब तऽ बहुत पैघ प्लेटफॉर्म भए रहल छै, तऽ ओहि सब तरफ जे छै से अपन अपन क्रिएटिविटी के मतलब एक्सप्रेस करनाइ शुरू कए देबाक चाही, हमरा बुझनाइ ई बात। हमरा लगैया आओर बहुत नीक भेलै, बहुत नीक भेलै कि जते भी प्लेटफॉर्म रहै, एमेजॉन या जे भी फलाना ढेकाना जे भी छै, सब कहलकै कि नहि है विवश, ओ हमरा सपोर्ट केलकै है, ताहि दुआरे हम आइ कनेक्ट भए गेल छियै, लोक सबसँ सीधा सीधा बात कए रहल छियै। ओकरो हम thanks देबै कि ओ लोग मना केलकै, ताहि दुआरे हमसब अपन राह चुनलियै, जेकि बहुत सुन्दर छै। पगडंडी छै लेकिन अपन छियै, पगडंडी छियै, अपन छियै, अपन छियै, अपन छियै। बहुत पैघ बात। हमर दू लाइन के कविता रहे, हमर 2 लाइन के कविता रहे कि पगडंडिया पगडंडिया खो चुकी है अब गांव में, पगडंडिया खो चुकी है अब गांव में, लोग जूते पहनने लगे हैं अब पाँव में। सही बात। तो हमको अपना पगडंडी पे खाली पैर चलना है। जो कांटा चुभता था ना, फिर बाद में हम उसको ऐसे करके कांटे आलपिन से निकालते थे, लेकिन उसका भी अपना स्वाद था, उसकी भी अपनी खूबसूरती थी। लेकिन पगडंडी अपनी चुननी है हमको, किसी के हमको किसी को फॉलो नहीं करना है। मिथिला में अथाह संभावना है, अथाह मतलब खजाना है मिथिला में क्रिएटिविटी का, कहानी का। और मिथिला के लोग इतने टैलेंटेड हैं, इसीलिए इतने तड़ी में रहते हैं, सॉरी। लेकिन हम ये चाहते हैं कि वो तमाम लोग आगे आए, काम करें, नितिन से संपर्क करें। इतना बढ़िया प्लेटफॉर्म मिला है बेजोड़ का, उसमें अपने आप को अभिव्यक्त करें। नमस्कार। बहुत सुंदर, बहुत सुंदर ब्रह्मा जी, अपने के वाक्य तो आखिरी हेबाक चाही, लेकिन तैयो अहीं के प्लेटफॉर्म है, डेली आबी, जे बात के इच्छा करे करी, हम सब बात सुने ला, अहाँ के बात सुने ला, गीत सुने ला तैयार छी। जरूर जरूर। अपने ठीक कहलिए जे मैथिली के बात के पता की लाग रहल छै कि अहाँ एखन जे उम्हर से चूड़ा के भुजा हेतै, बुझलियै, अच्छा हेतै, तै टाइप के माहौल भए गेलै। माहौल तऽ भऽ गेलैया। आब हम अहाँके देखायब तऽ अहाँ विश्वास नहि करब, हम चूड़ा के भुजा लऽ कऽ बैसल छी, लेकिन मुश्किल देखलियै, हम बुझि गेलियै। हमरो घर में राखल छी भुजा के डब्बा में राखल। चलो ठीक छै, देखा दै छी। ठीक छै। दऽ नहि सकै छी, ताहि दुआरे जे छै कोनो वर्चुअल जे छै से जहिया भेंट हैत तहिया जरूर खुआएब चूड़ा के भुजा। तऽ अहाँ छोट डिमांड केलहुँ हेँ, ठीक छै, बढ़िआँ अइ, बहुत शुक्रिया एल है जे कहलियै अहाँके भुजे चाही, नहि तऽ मैथिल में चीज माछ आर भात मांगे छथिन। एनीवे, आब हमसब जे छै से बहुत सौहार्दपूर्ण बातचीत रहल अहाँ सबके। अनुता ठीक कहलखिन हेँ, बहुत नीक बात कहलखिन हेँ अथीमे जे सहयोग और आग्रह, अपन ताकत एते पैघ करू। अहाँ पगडंडी के बात केलियै, ओ पगडंडी जे छै से बहुत पैघ होबऽ जा रहल छै। ठीक कहलियै जे अगर नेटफ्लिक्स एमेजॉन ओ रास्ता दऽ देने रहितै तऽ सम्भवतः आइ जे अपन पगडंडी छै, अपन छै जे छै, ओ सम्भवतः नहि बनल रहतै। ई बहुत विशाल रास्ता होबऽ जा रहल छै, बहुत जेकरा कहि सकै छियै जमीन के पैर के नीचा सबसँ पैघ जे चीज चाही ओ छै जमीन, अपन जमीन। अपन जमीन जे भेटल है, और अहाँ सबके एते जे बेजोड़ यात्रा रहल है, bejod.in पर जे छै से खूब सुन्दर जे शानदार जे छै से अथी हैत, बहुत एकटा नीक जे छै से प्रस्थान बिन्दु जे छै से हमरा लगे मैथिली सिनेमा लए तैयार भऽ रहल छै। ई प्रस्थान बिन्दु जे छै से बहुत मायने में जे छै से प्रांतीय सिनेमा लए, सिनेमा लए बहुत पैघ रास्ता जे छै से एकर अथी हेतै। आर एहि शुभकामना संग सब आग्रह, सब दर्शक से आग्रह करबनि जे 2 अक्टूबर के जे छै से मिथिला मखाना के जे छै से अथी करथिन, देखथिन ओकरा, ओकरा अपन प्रेम देथिन, स्नेह देथिन, ताकि ई पगडंडी जे छै से एकटा विशाल रास्ता जे छै से बनि सके। एहि के संग अहाँ सबके बहुत बहुत शुभकामना, बहुत स्नेह, बहुत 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 बेसी बधाई जे एकटा अपन अपन जे छै से रास्ता कायम केलहुँ, एकटा नव पगडंडी बनेलहुँ, नव रास्ता बनेलहुँ, बेजोड़ अछि। एहि संग जे छै से फेर मुलाकात अहाँ सबसँ भेंट हैत। एखन के लेल विदा लै छी। प्रणाम। नमस्ते। Thank you. Thank you. नमस्ते। बहुत स्नेह, बहुत स्नेह दुनू गोटे के, तीनू गोटे के।